अयो। नीक से जिया, बुझली ना? हाँ, निम्ने से जाइ छी। आ स्कूल में ककरो से मार झगड़ा नहीं करिहे, बुझली? मार झगड़ा भूख करबै ने। लगतौ, किछो खाए के मन हेतौ तऽ खा लिहे, भूखले नहीं रहिहे, बुझली बौआ? आओ तो पापा काम से तऽ कहियो सवेरे जाइ ला, हम टिफिन पठा पुगा देबो, देला। हम सवेरे पठा देबो, तऽ चिंता न कर, तू जो ना, हम सवेरे पठा देबो। जाइ छौ हम। अच्छा जो, नीक से जिया बौआ। ल ल ल। हमहूँ जेबै स्कूल, हमरो जाय दे ना। ए, तू पढ़े जबी? पढ़बी तू? तो हम आप पढ़बै ना, हम पढ़े वाला नहीं भेलियै आब। कुछो पढ़े के जरूरत नहीं। माय तो तोर मरि गेलो आ हमर कपार में जे बोझ छोड़ के चलि गेलो, साँठि के चलि गेलो, आ तू पढ़बही? पढ़तै पढ़तै साला, माय तो मरि गेलो आ हमर कपार में जे साँठि के तोरा चलि गेलो, आ तू पढ़बही? कोई पढ़े के जरूरत नहीं छै। तऽ काम कर तू, चल काम कर, बर्तन मोल। हमर मम्मी रहते तऽ हमरो पढ़ऽ पड़तै। तऽ हम छियै, तोर मम्मी नहि छियै, बुझली ने? तू काम कर, जे कर से कर, आ तऽ मुँह तोड़ि देबो। ज्योति भैया के पढ़ना। कभी पढ़ऽ जाला तऽ देखै छियै हमरा काम करबै। सब कोई स्कूल में भी पढ़े होते, मम्मी हमर ऐसे भगवान पूछे। अब चुपचाप से तू बर्तन मोल, जरा गन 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 नहीं कर, कहि दै छियो हम। माय तो तोर साला मरि गेलो आ हमर कपार में धऽ के छोड़ देने छ। झोटा धऽ के बर्तन में जला भिरा देते। पापा आबे तऽ पापा के कहै छै, अपना रहे मालकिनी बन के घर में बैठल, हमरे से खाली सब धंधा करबे, घर दुआर सब बहरबे, बकरी भैंसी सब निकलबे, गोबर करसी, अपना बैठल रहे। आ पप्पा के कहबी तू? कह तू आज पप्पा के आबै थी। तोरा पप्पा सप्पा कोई काम नहीं देवला छौ। आइ पप्पा तो उल्टे तोरा फंसा के हम मार खेबा, झोटा पकड़ के घुमेबो तोरा। आइ रुक तू, देख तू, आइ पप्पा के कहते। आ हम तोरा कैला पढ़ेबो? तोरा पढ़ा के हमरा की मिलते? हमर बेटा पढ़ते, हमर बेटा के हम इंजीनियर बनेबे पढ़ा के। तोरा कथी ला हम पढ़ेबो? तोरा पढ़ेबो? हाँ, तऽ बियाह कर लेबी, चलि जेबही। हमर बेटा हमरा कमा के खिलेतै, इंजीनियर बनाए हम अपन बेटा के पढ़ा के। स्कूल जतै, आइ स्कूल के नाम लेबही तोरा तो बुझली गर्दन मरोड़ देबो कल मुँही। तोरा पकड़ के नचेबो। स्कूल जतै, जबी स्कूल फेर से तू। आ इतने नहीं, ई सब करके तू घर अंगना बढ़ा बढ़ा ले, मलके नहीं बने। घरे गेलियै, काम करते करते कते रोज हो गेलै। बौआ सब पढ़े ला गेल है कि नहि गेल है? की कहू, काम करते करते वही जे गार्जियन आदमी बाल बच्चा के पोसैत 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 दिमाग खराब हो जाइ है। घर में केतबो केली तैयो जे है का हमर एगो विराटनगर वाली बदमाश नंबर वन हो गेल है। भूख जलखैयो जे खेत में पुगा दैते सेहो ने, भूखे प्यासे ई 12 बजि गेलै। कतऽ गेलै ई? कतऽ छियै विराटनगर वाली? ए विराटनगर वाली, कतऽ है? देखै छह, बेटियो के बढ़नी चलबाबै है कऽ। आइ कतऽ है? ए, कतऽ छियै? कतऽ छियै? कथी भेल अहाँके? किया हल्ला मचैने छियै? आ बौआ सबके पढ़ै लए नहि भेजलियै? हँ, चलि गेलै बौआ। ई केला नहि गेलै पढ़ै लए? हम तऽ कहले रही पढ़े जाय लागी, ई नहि गेलै तऽ हम कथी करू? सबके की जिम्मा हमरे कपार में ई लगे है अहाँके पढ़े वाला लखा? कुछो न करतौ, ई न पढ़तौ। बच्चा है, एकरा कनि समझा के कहऽ पड़े है कि एके बेर ओना कहबै तऽ जेतै पढ़ै लए? हे, तू पढ़ै लए नहि गेलही? हैं? अहें के चलते ई बिगड़ गेने छै, पता है अहाँके? अहाँ एकरा बहसा के धऽ देने है। आ हमर बौआ के देखू तऽ, भोरे उठि के ओ नहा धोआ के रेडी होके स्कूल चल गेलै, आ एकरा कहै तऽ कहै छै हम ना जेबौ। ए, सुनै नहि हो? ए, पढ़ै लए केला नहि गेली? बुद्धि दिमाग में बुद्धि नहीं हो, पढ़बही तब ने जाके कथी कहै छी शिक्षित हेबी, कतौ नौकरी बैंक में लगा देबो। मतारी तऽ मरि गेलो, आ पढ़े ला कहै छियौ तऽ तोरा नौटंकी बुझायो। पढ़तऽ लिखतऽ नहि, खाली मोबाइल चलत मोबाइल। देख तऽ उ पढ़े ला गेलै, आइ पढ़ि लिख के उ इंजीनियर बनि जेतै, डॉक्टर बनि जेतै, ओकर जिंदगी महान हेतै। तोहर कथी हेतौ? पढ़ल नहि हो, जो जा पढ़े लिखल तेरा बस खाली मोबाइल में। बौआ के खाय ला टिफिन लऽ जायके है ना, लाउ ना टिफिन, जा पड़तै। कनी सन लाबै छी हम। ले बौआ तऽ चलि गेलै। हँ गे माय, शुक्र छलै सबेरे टिफिने में छुट्टी भऽ गेल तऽ सबेरे चलि ले गेल। भुला गेलै तऽ शुक्र रहे ना। हँ आइ शुक्र छलै सबेरे छुट्टी भेल। ले बैग धर, हम थाकि गेल छी पूरा। अब तू गोर हाथ धो ले, हम खाना बनाबै छी, ठीक छै? ल ल ले ले। अरे बौआ, आँय? अब बहिन के केला नहीं पढ़े ला लऽ जाइ छी? हम तऽ गेल छली भोरे पढ़े ला, मम्मी के कहली बौआ के ओकरो ओकरो पठा दै ला बहिन के। कहि नहि ओ तऽ नहि जेतै, ओकर माय मरि गेलै, हमरा कपार में साटि देले है। तऽ हमरा तऽ पठा देलक, हम तऽ मिठाइ खाय गेलियै भोर में घर में खियौल कऽ कऽ। जखनी देखै छी मम्मी के ओकरा मारिते पीटते रहै है, जेनियो से अबै छियै कखन तो बर्तन मजबौ तऽ, कखन तो घर अंगना बरबौ तऽ, कखन तो गोबर करची करबाबै है। ई मम्मी तऽ हमरा अते माया करै है, ओकरा दिया तऽ घुरो के नहि तकै है। जखनी देखली तखनी थपड़ी अबिते रहल, गारि बात दैते रहल। आब ई मम्मी के कथी भऽ गेलै से हमरा समझ में नहि अबै है। रो हमरा तऽ कहै कि हरदम मोबाइल देखे है, पढ़े ला कहै छै तऽ पढ़े ला नहीं जाए है। अहाँ किछो नहि, हम गेली स्कूल कहलियै जरा जरा पठा देतै तऽ कहै नहि, ओ तऽ ओकर माय मरि गेलै, ओकरा जेतै पढ़ै लए, तू हमर बेटा छै जो। अच्छा तोरा स्कूल पठबै आ ओकरा नहि पठबै? नहि पठबै है। आ ओ नहि यदि पढ़तै लिखतै तऽ ओकर बियाह बियाह शादी केना होतै, तू ही कहत एक बेर। हे भगवान, आइ तक हम कहै छलियै हमर बेटिए खराब है। बौआ ए ए आ तऽ कथी भेलो? मम्मी मारलक हौ? आँय? अभी कहियो मम्मी कह देने इस बार नहीं कहियो पापा के, सब दिन मारे या काम करो भी सभे धंधा करबे, अपना मालकिन जी का बैठल रहे है। पूछो ने भैया से हम झूठ कहै छियै तऽ। सही के बात कहे है बहिन। भैया जाइ हमरा छलै। पठा दे स्कूल, एकरा बर्तन मजबैत रहे, कहे स्कूल जाब तऽ जाही नहि देही। हे भगवान, हम की सोचै छलियै आइ की हो रहल है? हम तऽ एकर गलती बतबै छलियै, पूरा गलती तऽ ओकर है, एकरा तोरा माय के हो। पूरा के पूरा गलती है माय के। ए बुआ नहीं काट, काल से तू हो स्कूल जाए के है, आ इहो जेते तू बहन के पढ़ाई है। हाँ पढ़ौबे हम। बुझले? हाँ। बुआ हम बहुत बड़ा गलती केलियो, तोहर माय मरलौ ना तो हम दोसर शादी कहलिए, कहलिए कि तोरा पालि देतो, पोसि देतो, पढ़ा लिखा देतो, लेकिन सौतेली में सौतेलिए होइ है। आइ हम महसूस कऽ लेलिए, एते दिन हम सुनै छलिए लेकिन आइ महसूस करै छी कि तू नहि कान, आइ से हम तोरा जते पढ़बे लिखबे हम सब तोरा पढ़ाएब। आइ तोरा माय के हम देखाबै छी आइ की होइ है। ल तू अते रह। चल गे बुआ चल। तोरा हम एते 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 दिन से जे कहै छलियै तऽ कहै छी व्यक्ति चुप। कथी भेल? छोड़ू ना। आँय? तोरा कहै छलियै हमर बौआ पढ़े ला केला जाइ है तऽ मोबाइल चलबे है। हैं? तोरा जे कहलियो बौआ के पालऽ पड़तै तब तोरा से बियाह केले छलियो ना। हैं? तोरा रुक। ए नटंकी वाली है, मारलियो ने पहले तोरा चोट लागि जाओ ना, अभी तो तोरा लगतै ना, तोरा तो ऐसे आबि बेसी लगे हैं? उठ, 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 उठ। दुखाय। आ हमरा हमरा बेटी के जे तू एते जे दर्द देली, हमरा यहाँ नहीं दुखाए हैं? आइ देख, तू फेरो ओकरा डटबही हैं? नहीं नहीं करबै। नहीं करबही? ना करबै, आगे छोड़ दी ना। तो आना कर, अब तू घर से निकल। हम कतऽ जेबै निकल तू घर से? तू कतौ जो ना। हमरे घर छै, हम ना जेबै। हमरा एते धन है तोरा एहन से कै गो घर बारी अच्छा हम ना करबै। हैं? ना करबै। नहीं करबही हैं? तू नहीं करबही? कान पकड़ता। कान पकड़ै छियै, नहि करबै आइ से। कही तऽ बेटा क्रिया हम आइ से कुछो नहीं करबै। बेटा तोरो ना। कहै छियै तऽ नहि करबै। कसम को कसम। एक एगो बेटे है। देखै छी के ना पाए फो पाए पूरा दोदरा उखाड़ देबो। बोल कसम खो कि आइ से हम बौआ के दुख नहीं दे बेटी के। कसम खाइ छी नहीं आइ से ओकरो पढ़े पड़े। ओकरो पढ़ेबी ना? हाँ। हाँ चल आइ से खाना पकवा के काम तोहर, बर्तन माजे के काम तोहर, आ ई जते जे घास और काटे के ना तोहर, ई दुनू बौआ आब स्कूल में पढ़ते। सुनी ना कखनो कखनो कर नहीं हेतै। ओकरा मन हेतै तब ओ पढ़े वाला बौआ है, मन हेतै तऽ करतै आ नहीं मन हेतै नहीं करतै। बुझलही? चोट लगे हौ लगतै नहीं तऽ। चल चल।